हमसभ आब फेरसँ जे छै से ओ नाकमे पट्टी मुँहमे पट्टी बान्हऽके काज शुरू करिए कि की छै? जी, तऽ कोविड के जे छै से पेंडेमिक, जेकि वैश्विक एकटा जे छै से ई बीमारी छलियै, विश्व भरिमे छलियै। आ ओकरा जे छै से आब जखने विश्व ई एकटा बहुत बड़का जे छै से एरिया भेलै, पूरा वैश्विक स्तर पर छै, तऽ की होइ छै जे वैश्विक स्तर पर कोनो भी चीज पूर्ण रूपेण शान्त भऽ जेतै, जीरो भऽ जेतै, से जरूरी नहि छै। ओ बहुत मुश्किल बात छै एहन एहि तरहके विषयके लेल। तऽ की छै जे जाबे तऽ अपना सबके जीरो पर हम अहाँ सब जे आब जीरो भऽ गेलै, लेकिन विश्वमे कतहु ने कतहु जे छै से कोविड के जे छै से अहाँके इन्फेक्शन चलि रहल छलैए, कहियो एहि देशमे कहियो ओहि देशमे, नहि तऽ अखन जे छै से अहाँके कोविड विशेष कऽ कऽ हमरा अहाँके चासोके विषय कहियासँ भऽ गेलै, जहन छिमेकी राष्ट्रमे जे छै से देखा पड़ि गेलै। अपना सबके तऽ बहुत नजदीकी सम्बन्ध छै, ताहि सबके लऽ कऽ जे छै से विशेष अपना अहाँके सरोकारके विषय भऽ गेल छै। नहि तऽ एहिसँ पहिलहो जे छै से अपनेके सिंगापुरमे, अमेरिकामे, यूरोपके देश सबमे जे छै से कोविड ओ समाप्त नहि भेल छै, मने एक महीना 2 महीना पर देखाइत रहै छै। हँ, ओ होइते रहै छै। एकरा जे छै से अपनेके बुझियौ जे आब हमरा सबके अंग्रेजीमे कहै छै वैक्सिंग एंड वेनिंग पैटर्न, जे कहियो बढ़लै फेर कहियो घटि गेलै, फेर कहियो इन्फेक्शन बढ़लै, जीरो पर नहि गेलै। तऽ एहि तरहके जे छै से स्थिति छै वैश्विक स्तर पर। आ अखन जे छै से भारतमे देखा पड़लैए, जाहिके विशेष अपना अहाँके ध्यान देबाक छै। तऽ भारतोमे जे देखल गेलैए से एकटा वेरिएंट, अच्छा, जे कोविड के जे पुरनका जे सबसँ ओरिजिनल स्वरूप रहै ओहि स्वरूपमे किछु चेंज होइत रहै छै, तऽ ओहि तरहके वेरिएंट देखा पड़लैए। आ ई वेरिएंटमे की होइ छै ने जे आब ओ जे छै से किछु ने किछु चेंज भऽ जाइ छै। अच्छा, तऽ आब एहिमे जे छै से ओ बढ़ियो चेंज भऽ सकैए, खराबो चीज चेंज भऽ सकैए मानव जाति के लेल, मानव के लेल बढ़िया चेंज, बढ़िया चेंज मानल जाय जे वेरिएंट, बढ़िया वेरिएंट, या हमसब बढ़िया की कहबै, लेस लीदल कहियो, हाँ, या कम खतरनाक, क्षति कम, हाँ, कम खतरनाक या कोनो बेसी खतरनाक। जी जी। तऽ अखन के जहाँ तक डाटा छै भारत के जे अखन वेरिएंट छै, तऽ ओ जे छै से बहुत ज्यादा खतरनाक नहि देखा पड़ि रहल छै।